छी काम धंधा पूरा पड़ले है धान काटऽ के है गै झुमकी छी गै या ना जल्दी से जल्दी खिया पिया जब धानो काटऽ ला एते रौदा भऽ गेलै खैबे तब ने अपने से खायल नहि होइ सबटा काम काज छोड़ि कऽ आबऽ पड़ैया देखो अपने से कनिका कनिका सिखबे की करबी आब दोसर के देखे तोरा तुर के आदमी के बियाह दान भऽ गेलै आ हमरा कपार ने केहन नसीब है तोहर केहन नसीब हौ कि जान गेलियै मार मुँह धऽ कऽ ओहि सरकार के ओहि आदमी सबके कहै है अपांग सबके कहाँ ने पैसा दै है ओकरा सरकार देख रेख करै है बजर खसबै सरकार के कथी देखते या तक फुटी कौड़ी ने कुछो देलक हमरा दिमाग खराब भऽ जाइ हमरा सरकार नहि राखे चिटपुटिया नेता सब है ने से सब राखे बुझला ने बढ़नी हमरा हेबे ने करे वो नेता सबके देखबै तऽ मार बढ़नी से हम रखबै आय हो ई तऽ चुनाव के माहौल है तोरा झुमकी करू देलका कि नहि कथी देतै घुरि कऽ तकर बाद ई अबै नहि है आ बाद नेता बालू गोर पकड़ै छी दाढ़ी पकड़ै छी कथी देलक हमरा हमर बहिन ओहिना हवे एहि बाजी के सब है गठबंधन के ने गठबंधन केने है हाँ तोरा कुछो नहीं देलकौ वह ए कथी दै ला अयलै दूरो पर घुरि के ने एलै से है बुझी तोरा देबे नहीं केलकौ हमर के देखी झुमकी है सबके नजर में गांव में है जे झुमकी छोट है हाँ। ओकरा चलल बुलल नहीं होइ है कहाँ भेलै एको रत्ती एगो साइकिले मंगा दै छियै अपन सबके साइकिल नहीं बटाई है हमरा पोरका कथी कहलकै घर आबि के कथी एगो वोट दै ला हाँ। हम साइकिल लाबि देबै मंगा दिया देबै आ गेलै देलकै वोट आ जीत गेलै आ उ बिसरि गेलै चूरी छाप जिंदाबाद चूरी छाप जिंदाबाद चूरी छाप जिंदाबाद छाप छाप चूरी छाप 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 चूरी छाप नेताजी आँय? एगो बात अहाँके नहीं मालूम हब कथी अपना सबके चांस बेसी है बेरी हाँ। लेकिन जे विपक्षी पार्टी है ना फोपा छाप सब तऽ घर घर में जाके गोर पकड़ के वोट मांगे है तऽ कथी करतै तऽ तऽ- अपन छाप जे छोड़ने है खराब पिछला साल आय ओहि बाजी में तऽ आब कथी करतै गोरे न पकड़तै अहाँ नहि बात बुझै छियै जनता कभी तक पलट जाइ ना से केओ नहीं जानी ताहि दुआरे हम कहै छी अहाँके अहूँ जाओ घरे घरे आ गोर पकड़ के सीधे गोर गिरो आ तब वोट मांगू गोर पकड़े के बाते नहीं है केना हम जनता के अपना दिसन करबै से हम खूब जानै छियै नेताजी हाँ ओहि टोल में एगो लडुआ नाम के है हाँ घरवासी बुझलियै हाँ, हाँ। ओकर बहिन छोटे टा ओकरा जे कहि देबै तऽ पूरा गांव के वोट अही में देत छोटे टा मतलब कथी अपांग है हाँ कथी? अपांग है अच्छा सिंपथी सिंपथी अपांग है देखियो आ उ एहन बजकर आदमी है हाँ। ओकरा किनका अहाँ सहयोग कऽ दियौ बुझलियौ आ उ देखियौ पूरा गांव में सबके कहि देतै अच्छा बजकर आदमी के बजकरे आदमी बुझ सके है चलू ला चलू। नारा लगा छाप छाप चूरी छाप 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 चूरी छाप जिंदाबाद चूरी छाप जिंदाबाद चूरी छाप जिंदाबाद केना है लडुआ जी केना है सब ठीक बौआ कति सुंदर है बौआ के छी अहाँ नहीं चिल्लो नहि के छी अहाँ नमस्ते हमही भेलियै चूड़ी छापसँ उठल छियै फूलो देवी जे ओहू बाजी जीत कऽ गेल छलियै से छियै ए फूलो देवी गाँवमे कते दिना पर एली या हम 5 साल पर एलियै जे जीत के गेल छलियै हाँ। आब एखनो एहि बाजी एलियै नेताजी एना नहि कहियौ कहियो ने बीचमे आयल छलियै अहाँ नहि छलियै घर पर हँ हँ बीचमे आयल छलहुँ अहाँ अपने नहि छलहुँ तऽ अहाँके ई बौआ छलै शायद शायद ने हँ हँ छलै हँ घरमे आरो कोइ नहि छलै वएह जीत कऽ जे जाइ छी तऽ दोबारा कै बाजी जनताके मुँह देखबै छी से कह देखियौ लडुआ जी जनता के मुंह हम देखबै कि जनता के हित के लागी काम के मुंह देखबै रोड नाला फलना चिमका ढिमका सब चीज देखै छी हाँ। मुँहे नहीं देखो देख पड़लै ना कामो देख पड़लै ना अखनी कथी लागि एलियै से कहू तऽ से तऽ अपने के पते है कि अखन फेर से हम उम्मीदवार छियै हाँ तऽ उम्मीद अपने उम्मीदवार छियै ने तऽ चूड़ी छापबै अहाँके हाँ चूड़ी छै तऽ चूड़ी में बाप के मूड़ी घुसिया लिअ हमरा घरे नहीं हाँ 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 हाँ, अपने तऽ पिता गेलो पिताओ नहीं यौ बहिन के भविष्य के बारे में सोचू बहिन के भविष्य आँय जाओ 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 नहीं है हमरा जरूरी अहाँ कैला एते पिता छियै कनी बहिनो के बारे में सोचियौ यौ लडुआ जी कैला भाग भाग करै छी अहाँ बहिन के साइकिल मंगा देत बुझलियै ओतबे नहि अहाँके महीने महीने पैसो देतै हाँ ओते कैला भाग भाग करै छा जब तोरा घरे आयल छो नेताजी तऽ कुछ फायदा उठबा फायदा हाँ से भगवान आ नेता सब दिन नहीं आवे है आ जो आवे तो कुछ फायदा उठा लिया हाँ तऽ जे जीत कऽ जाइ है वो नेता आ एगो नगर कट्ठा कुत्ता जकरा पोसै है से हम दुनू के बराबर बुझै छियै भलमानसी कामसँ गोर लगै छी हमरा दूरा पर से निकलि अच्छा हो लड़ो भैया सुना कहै छियौ, तू पिता नहीं हो तू केकरो भोटे देबहो ना आँय तऽ एकरा दह आ तोरा बहिन के लागी एते चीज के प्रबंध करवा दै छौ ना तो कहियो तकलीफ नहीं होतो हमरा नहीं है जरूरी आ तोरा हमरा रे तो ओकर पाछा पाछा जो जूता सूंघ तो जूता चाट भैया, तो सुन ना। हमरा नहीं है जरूरी तोरा खाए पियाला ना मुर्गा आ कुछ कुछ पैसा सेहो मिलवा दी छौ हाँ हाँ। तऽ तो खो मुर्गा के हक कर हमरा नहीं है जरूरी अच्छा लड़वा जी हम बुझि गेलियै अपने के गुस्सा कतऽ है एग्जैक्ट हम बुझि गेलियै एहि बाजी अहाँ वोट दियौ एहि बाजी अहाँके जते गुस्सा है ने सबके हम एके बाजी शांत करब जे चाहब से सब चीज एके बाजी भेटत हमरा नहीं है ओहि सबके जरूरी कहिए रावण के लग्गी लगे है तऽ 6 महीना तक पेशाब करते रहे है तकर पर जाओ हमरा नहीं है जरूरी आबि गेल नेता साहब आ बौआ एम्हर आउ एम्हर आउ एम्हर आउ जी जी नेताजी आबि गेली हाँ की काम बड दुख लागे है जे एहन एहन भऽ जाइत रहे है अपने चिंता नहीं करो आइ तक जे नहीं भेलै से हेतै है कथी ला चिंता करू हैं जीत के जे गेलियै हाँ तो 5 साल के बाद एली ने अभी एक बार घुर के एलियै देखियो बौआ देखियो बौआ 5 साल हमरा लगले कैला कैला कार्यक्रम मिलाबऽ में हाँ। काम काज मिलाबऽ में आब जे 5 साल है एहि 5 साल में हम सबके लागी करबै बुझलियै निकलू है जायज है अहाँके बातो जायज है समझ ए, सकै छी। जायज। उठ उठ हैया से जो निकाल एना नहीं बजियौ करम जरिया कही के हम सब अहाँके गुलाम छी ए, गुलाम ना सबके जनता के मुर्गा बना के रखने छियै कथी के गुलाम अखनी लेबा के तऽ ले दही कि दे दही अखनी चेला चपाटी कुत्ता मुँह वाला सब दौड़ी नहीं नहीं ई सब कैला है कैला कि हम सबके उद्धार करै छी अहाँ हमरा नहीं बुझै उठेले के नहीं लऽ गेलै कि नहीं लऽ गेलै हमरा एकर सूरत नहीं देखल जाय है उठियो फोटो खींच तऽ फोटो खींचैया कहाँ ने भगला कि भगला या से फोटो खिंचाबे दहो ना। नहीं है जरूरी आओ, बौआ, आओ, पाँच आओ, साल तक हम आगा बाजी ओकरा एक मिनट, एक मिनट। नहीं है जरूरी जतबे टाके तब फोटो नहीं हम खींचा 50 साल से दोसर आदमी जीतल हो नहीं तू की कदल को है छोड़ ना 50 साल जीतले 50 साल के हम छिहो ने जे केकरो वोट नहीं दिले बाप दादा दिल बात कर रही है बौआ अपने के नाम की भेल झुमकी आहा हा कते चिकन नाम तहिने चिकन अहाँ कते अहाँ चिंता नहीं करियो अहाँ भैया के कन्विंस करियो अहाँके जे चाही अहाँके हरेक चीज देबै अहाँ ला यहाँ तक कि हम लड़को खोजि देब अहाँके ए? चिंता नहीं है सुनू ई लड़का खोजबे ने एकरा लेल अहाँ 10 गो बियाह करू आ जाउ एतऽसँ दूरा परसँ भलबनसी कामसँ कहै छी ओते दिना खिएली आ पिएली आ पोसली आ हमरा भारी नहि लागल एगो भोट केलक अहाँ लिए पोल्हाबा ला भारी आँय? नहीं सुविधा देबै चुपे ना चाप नहि हम जिंदगी भरि एकरा हम पोसि देबै पालि देबै हो लोड़ा भैया हाँ। तोरा टेंशन हो तोरा बहिन के ना ला हम वादा करी छियो आ नेताजी से कही के तोरा बहिन के जते तक पढ़तो ना पूरा पढ़ाई के खर्चा उठातो नेताजी हाँ हे घरो अथी बा बना देतो आ बियाह शादी के सेहो जिमा लेतो ला हे अथी बा वन चमचागिरी कैला लिगा हो लडुआ भैया झाड़ू उठाओ निकालो सबके मार के नहीं नहीं आक्रोश में नहीं मान आओ सक बउआ, सुन आक्रोश नहीं गौआ आओ। मारे हमरा पर पागल कैला क्यों फोन नहीं पर देतो? जाइया हे ऑफर बउआ। ऑफर देख लिया सुनू ना बउआ आक्रोश में नहीं आओ एहि बाजी विश्वास कर लिया के माय गे निकल एक मिनट निकल ये कथी एक मिनट निकलू रे तहन कपार झाड़ दे निकलू एक मिनट नेताजी के धर्म तहन स्वागत करा ना कथी है कथी है कथी कथी है ए, कथी है निकल एक मिनट निकाल हमरा घर से हे निकलू ना छत्ता लऽ के अबै छै तऽ चढ़वा सब तो निकाल ना निकल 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 ये अबै छै एक मिनट, बौआ, ये अबै छै है बौआ वाली एक तो एक निकल ले। एकेटा बात कथी? सुनू, एकेटा कथी अहाँके शादी तऽ नहि भेलै अभी हमरा नहि है करऽ के एक मिनट एक मिनट एक हाँ मिनट एकटा हमरा हाँ इलाका में गे कते सुनू, एक चीनी मिनट, मिला एक के बजै छै एक भैया मिनट, मोर एक तो मिनट। एक मिनट एक मिनट एकटा बात सुनू सुनू ने एकटा कथी ओ जे है ना हमर इलाका के एकटा बहुत सुंदर बहुत पढ़ल लिखल लड़के है नेते है नेताइनी है हाँ। ओकरा से हमरा अहाँके बियाह करा देब। नहीं है हमरा जरूरी है वोट के लागी गुह ने चाटा या निकलू है समझाओ ना। है कुछो कथी तो- कथी कथी समझेतै कथी समझेतै यह ने नेता क्या जीत के जतै तऽ 5 बरिस तक नहीं अतै अखनी अबैया एक मिनट एक निकाल मिनट बात बुझू निकाल नहीं हम बुझै छी नहीं हम बुझै कपार झाड़ि देबू हम एक बार ही कह दिया हमरा नहीं हम सुनै छी छाप छाप मारता। चूड़ी छाप नहीं बाप के मूरी छाप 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 बाप के मूरी छाप तो भैया मूरी ले कऽ भैया चुनाव में वोट मांगला वोट लऽ तऽ चलि जायत कतऽ कहाँ छिछियाइ बौआइ लए बजर खसनिया सब कहीं के केना सिलिया कऽ बजै छलै अरे चीनी फेट कऽ अखनी लेबऽ के तऽ ओकरा कहने व्हील चेयर दै है कहने ओकरा भविष्य बारे में सोचै है हो, तोरा नहीं मालूम है बात फेंके है मात्र हाँ तब वही बात नहीं बुझी जनता मुँह रखे से नहीं बुझी जते इज्जत करे आदमी के इज्जत आ बेज्जत अपना मुंह में रही नेताजी के मारि देलकै सब आदमी अरे बल्ल बल्ल बचले है झाड़ू मारे है नेताजी जी भोगी नहीं हो ऐसे नहीं होई ऐसे बाप बाप रे एते मार हम कहियो नहीं खैने छली बापो जिंदगी ने नहीं ये आदमी मारलक ग अरे तू सब केहन चमचा सब छै रे तू सब केहन कार्यकर्ता सब छै हमरा छोड़ के चल गेले आय आगे हम कन खिए टुसकिए लिए अहाँ तो ओनी ध्यान दऽ अपन देलियै सामान छोड़ के चल गेले छता गाँव छता ओंडे रहि गेली के अरे आब के जेते बुझबे नहि करै छलियै की कयल जाय ई नहि कन्वेंस होय वाला है ओना अरे केना नहि कन्वेंस हेतै केहन केहन तऽ कन्वेंस भऽ गेलै तऽ ओ नहि कन्वेंस हेतै अरे धन एहन चीज है ना से केहनो राजा ऋषि के ना कन्वेंस करा दे अहाँके हम अगाड़िए कहै छलियै ई दाव अपनाउ तऽ अहाँ कहै छलियै नहि मोने जीत लेबै हम मन से नहीं हुए धन से हुए बुझली ई लऽ जो ओकरा कन्विंस कर ए तू दुनू गोरा जो तू ओकरा धन से आ तू ओकरा मन से मन से बात से जो कन्विंस करके ए पकड़ चल चल जो जो ए कन्विंस करिए के हमरा फोन करिए बात मिल जेतौ तो हम एबो जी नेताजी अरे चल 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 दोसर नेताजी जगह। आँय हमरा सबके कहाँ कुछ देली है तो तोरा देबौ ना तोरा ओते घर वाला पीटै छलो ओकरा से छुटकारा दिएलियौ आँय मेकअप के सामान देलियौ आरो कथे दियौ भैया हो साइकिल दै छलै महीने महीने पैसा कहै छलै देबै तऽ केला नहि लेने हबा तो नहि बुझै छही अखनी लोभावा आयल छलैया झूठो के दे बालू साइकिल दे पहिलुको बाजी कहने रहे साइकिल देबै ई देबै देख रेख करबै कय गो ढौआ देलक आँय नहि कोनो विकास नहि भेला कुछो नहि भेला हो लड़ो भैया तू पहिले स्थिर हो ना फेर तो अइले कथी कहै छी हम हमर बात सुन पहिले स्थिर हो तो हाँ ले अस्थिर छी कह स्थिर था ना हाँ। चुनावी माहौल है की हाँ तो वही हिसाब से बुझे पड़ी अच्छा। तो सुझे उधियाई लगी छा तऽ कथी बुझियौ से कहबे तब ना तोरा जे जे कहलियो ना सब पूरा होतै हाँ अभी ता तू ई राख बुझला ई हाँ आ नेताजी के गेन का भेंट कर लह भेंट कऽ ली हाँ बजबी छी अरे 10-20 हजार में हमरा सबके काम भऽ जेतै आँय ई ढौआ धऽ कऽ हमरा घुसखोर बनबै छै नेता जकाँ नेताजी से एक बेर भेंट लह ना अच्छा ठीक है बजा बुझलियै बजा कहतै या अइया बताइ एकरा कम थुराइ लगलैया जब बढ़िआँ से जे थुरि देबै तब एकरा मन ठंडा भऽ जेतै ई कथी बुझैया जनतो है घुसखोर जे घूस 10,000 5,000 दऽ कऽ हम वोट लऽ लिए आ चलि जाए कन्वेंस कन्वेंस भऽ गेलै की नमस्कार मुंह नहीं लटकाओ यो लडुआ जी ऊ ना सुनियो ना ऊ कम है ओई के ना 10 गुना के आगे दे। आरो देबै चिंता नहीं करू अहाँ बस मिल जाओ हमरा सबके वोट दियौ जमा करू आदमी के अहाँ के जय जय होते ई माटी के घर सीधा हम तखनी बुझलियै सब धान बाइसे पसेरी होइए से बात नहीं है तखनी झाड़ू लागल है अहाँके कम लागल है ताहि दुआरे बजा कऽ लऽ कऽ हमरा बेचै छै हमरा आँय तो ढौआ दऽ कऽ तो चाहै छै लेब तऽ एहन एहन ढौआ पर या थू के जेतौ तो ढौआ लेबऽ ला ले धर नहि लै छियै तोहर ढौआ आ इएह दिनसँ मुँह उठा कऽ अयले तऽ कुत्ता जकाँ पिटबाउ बुझले।